बाप हमरा पर एते विश्वास कैले जे बेटा बेटा हमर सब कुछ है। आइ हम दोस्ती के चक्कर में अपना बाप के दुख नहीं केकरा कहियो अपन दुख, केकरा कहू। अपना जानो से बेसी मानै छलियै दोस्त के। दोस्त कहते जे आइ बहिन के बियाह तो करा ले, हमर बाबू मर जैते तब हमरा जान लगी, तऽ हम देबऽ ला तैयारी छलियै। कते बड़का गलती कैलियै भगवान, हे भगवान हमरा पहिले कैला ने बाँटि देली। कनिया, अंशा, कनिया। कहलियो भैया कतऽ गेल? भैया? हाँ। नहि छौ घरे। नहि घरे? टेंशन में छलियै, पता नहि कतऽ गेलै। की कहियो, हमहूँ छी टेंशने में। पैसा के व्यवस्था कर छी, पैसा कतौ नहि आब भेटी। लेकिन तू टेंशन नहीं कर, कोनो भी हालत में तोहर शादी धूमधाम से करियो। कनिया। हाँ बाबू। बाहर आवा ना। कहने छला गर गहना सोना चानी से लाबऽ ने। होते बाबू, दै छी। अंता देखी, तू कथी कथी बजै छली भौजी के बारे में, आ उहे भौजी देखी तोरा खुशी के लागी अपन जमे गर गहना सोना चानी दऽ रहल हो। बड गलत हम सोचै छली बाबू अपना भौजी के बारे में, लेकिन नहीं, हमर भौजी हीरा है। आइ जे उ नहि रहितौ तऽ तोहर विवाह हम केना करैती? बाबू टेंशन कैला लै छियै? ओते टेंशन लेलासँ कोनो काम बनतै? लू, हम अपन गर गहना सब आनि लेलियै। धर ने सब के भाई, पन्निये में लऽ के चलि जाइ छी। ई तिलहरी है सोना के, सब किछु है, जाउ बेच कऽ आउ। अच्छा ठीक है कनिया, तू टेंशन नहीं कर, पैसा हेतै ने तोहर सब हरेक गहना सब हम लौटा देबो। होतै बाबू। अंशा जा, अंशा कैला कनै छियै? आँय, कैला कनै छियै पागल? हम कथी अहाँके दुश्मन छियै? अहाँके भौजाइ छी हम। एना नहि कानू, हम सब बात बुझै छी। चुप चुप चुप, अभी खुशी के माहौल में काना नहीं पड़े है। भौजी हमरा माफ कर दू, हम बहुत गलत सोचे छली अहाँ बारे में। अहाँ तऽ हमरा मायो से बढ़ि कऽ छी भौजी। पागल, माइयो से बढ़ि के नहीं, हम अहाँके माय जकाँ छी। चल, आब टेंशन नहीं, चल अंशा, नहीं कानब। देखाबा लायक हम नहि छी, जिंदगी से बढ़िया मरि जाइ छी हम। कैला कनै छी बौआ? कनै छी कैला? बाबू देख, एना नहि का, एना जे कनबी तऽ हम की करबै? जब तोर बहिन के बियाह नजदीक चलि आयल, हम बुझाइ छियै हमर बेटा कोनो गलती नहि केलकै। बाबू, हम ओहि जन्म में बहुते बड़का बनैने छलियै जे तोहर बेटा बनि कऽ जन्म लेलियै बाप। दोसर के बेटा एते बुरैने रहितै तऽ बाप काटि दितै, लेकिन तोरा मानि गेलियौ बाप। तो महान छौ बाप, महान छौ। ओते लोग के बीच में तो कहला जे हमरा यार बेटा में पकड़े, लेकिन हम कते बड़का गलती केलिए। गद्दार दोस्त के चक्कर में हम बर्बाद भऽ गेलियै। नहि कथू भेलै, अपने आप पर तू काबू राख, कथू नहि भेलै अभी तो। देख, ओ बात सब जते भेलै सब तू बिसरि जो। आब एना जे कनबी, बहिन के बियाह नजदीक चलि, फेर ओ देखतै ओकरा की होतै? नहि, हम ई नहि सोचै छियै। हम एकेटा चीज लए हमरा कनाइया जे हम नीमन आ खराब नहि छुटियाबऽ सकलियै। हम अपना मन से हम ओकरा दोष मानलियै। 4 कट्ठा जमीन हमर बेईमानी करऽ ला बाबा। बाबू तोरा गोर लगै छियौ बाबू। बाबू बाबू। भौजी भौजी कथी भेलैया ये भैया कत दुनिया कोने है कोने है चलियो तो। बाबू तो हमरा बाप कह देला बाबू हमरा मर तोरा ने माफ करो तो हम केकरा करब आय? कैला कोने छियै नहीं कोन ना। कते बड़का गलती हम करे चलिए आ सब समझावे चलिए। बौआ तू टेंशन नहीं कर, कनिया दिल के गौर गहना ले जो ई जो दुकान में बेच लिए, जते पैसा है तो सब लग के अभी। बाबू हमरा डर होइए कोई दुकान पर जाए तो वो ने गद्दार आदमी नहीं पकड़ा जाए बाबू, हम मर जाए चाहे छियो। नहीं पकड़े तो तू जो ना नहीं पकड़े ते। अते नहीं सोच बुझलिए, अहाँ के बहिन होबा त हमरो ननद है नहीं, हमहूँ ओकरा अपना बेटिए जकाँ मानै छियै। एते जे टेंशन लेबै तऽ अहूँ के तबियत खराब भऽ जायत। नहीं काना ना भैया, हम बाबू के घर गहना देलियै या इहे जाओ बेच के आनू गा, ओहि लऽ के अनसा के बियाह कऽ देबै। जाओ टेंशन नहीं, खुशी के दिन में सब कुछ जे एना कनबी तऽ नीक बात नहीं नहीं अशुभ होतै। जाउ ने बाबू। हम नहीं सोचे चलिए वह करे कि तू हमरा एहन समय में तो साथ देवे, चकरी तकरी करी अबै चलिए आइ तो हमरा बहिन के लागी जे कैले हँ ताहिके लागी हम जिंदगी भरि तोरा नहीं कर सुखा सकै छी। चुप ना, हम कोनो आन के लागी कर लिए कि अपने घर के आदमी लागी कर लिए ना। जो बुआ जाओ नीक सजाए बाबू, आब यही ओकरा समझेबे बुझेबे कनी नीकसँ। देखै छियै कते कोने है। हाँ ठीक है कनिया, जा घर में काम साम देख, टेंशन नहीं करू। देखलिए दिन पलटलै हैं कथी तऽ अपना सबके दुनिया में खुशिया खुशिया तो रहते ने खुशी आइ ओते मेहनत करै छै तब ने तऽ खुशी। ये ये या ककरा दे के थुकलिए ये? रास्ता पेरा छलै थूका के मन छल थूक देलिया। उल्टी कर ले हैं? कर उल्टी एक बार ए, सारे के झापर मारबो ना कन पट्टा लाल करू। हमरा सबके देख के यहाँ कैला थुकलिए ये? डर होयो तोरा हैं? कैला तू कथी छै बाघ छै हमरा देखे तू कैला थुकले? तोरा देख के थुकलिए गा नहीं आ थुकबे के लिए त कथी भ गेलै? ये केन के हमरा सबके देख के थुकबै ये? हैं? यहाँ के नून जाने छियै कि तेल जाने छियै से थुकलिए यहाँ? थूका वाला मुंह है थुकी वाला है बुझली। मुंह तोड़ दू थोड़ा हमर हाथ एक नंबर के गद्दार बेईमान सब कहीं के नहीं तन देखा त लडुआ भैया के केना खून के आंसू तू सब रोबै छ। ए तोरा कई बेर कह दै छियो कथी पैसा ओकरा देने छियै रस्टरी तब कहीं ना है। पैसा देने त ओकरा लग नहीं रहता है। अच्छा तोरा सब जे मन करियो बाजे के ना। हाँ। बाज कौआ सर अपने ना बैंगनी मरी है। तोरा सबके दुन्नू के पिलुआ नहीं फरला त हे? फेर कहिया तू चीर देबै अखिन त मुंह सम्हार के बाजू हे, कहली जाऊ नहीं। ना रे उचित वक्ता। हाँ। चुपचाप ऐसे चल जो नहीं तो सात तत मार मारबो ना तत मार मारबो हे, अब पाइज बना देबो हम। तोरा मारा वाला कोनो कमी है जा ऐसा तू जा ऐसा एना नहीं करा बुझला नहीं तन मार जाता भी है बेईमान शैतान सब पिलुआ फरता तोरा। ये चलू ना बेईमान नहीं ना हमरा से कैला मुंह लगबै निक छियै? निक बात कहिए त देह में लगे है एक नंबर। एला से। ए, जाऊ ना बेईमान शैतान आदमी सब जकरा तोरा तकरा दुनू से के मुंह हे, नहीं पिलुआ फरला त फेर कहिया लडुआ भैया के कनबै चल से। ई चलू ना बेईमान शैतान कहि त अहाँ कैला ओना करऽ लगै छी? नहीं अपना सबके सुख या खुशी एक सबके देखल नहीं जाए है। ई अपना बुझलिए? सब नीक नीक कपड़ा सब पेन्है छियै नीक से रहै छियै ने तऽ ओकरा सबके जवान होबै है। दुनिया दलती है दलने दो। हाँ बौआ बाबू कहलक कथी कथी बैठू ना। नहीं बैठबे काम छलै। अहाँ कहने रहियै रुपैआ देबै सही के देबै कि केना? हाँ तऽ देबै ने कैला नहि देबै, अहीं के दोस्त सन के गजदार छी हम। बैठू ना बौआ ये देबै की? हम बड़का गलती कऽ लेली भौजी, हम अपन दोस्त से के जमीन लिख कऽ बड़का भारी गलती कैली।